हे बाप रे बाप ए कथी भेल या जो तू जान से मेरे आदमी के उठा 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 उठा। कथी कहली? बाप रे बाप, हो गांव घर गते तो धनिक मनिक आदमी हो गेला मार से दरबीबा के गिरबा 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 गिरबा। कथी भेल होगा? सर, बड़ा मस्ती छै। गरीब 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 छै सर, हमर टाइम के वैल्यू नहीं। कथी भेल होगा तोरा? अरे ई कल के काम क देब। हां। कल के काम क देब, दारू पीला ढवा दे, अभी तक एकोटा काम नहीं केने, हम टाइम के वैल्यू है कि नहीं? तो जब बात क लेल त केना काम कर होगा? हम कहलिए ई सुतल भैया, छलै। ना, हम टाइम कहलिए क देबो काम है ना, हमरा कनी ढोवा दा दारू पिए लागे 20-30 रुपया दऽ देतै तऽ काम नहीं कर। ए मतलब अरे! पूरा दिमाग नहीं छो, मालूम छो? हां। पहले तो ओकरा काम पैसा दे तो क दितो, लेकिन तोरो दरपीवा से नहीं काम करावा चाही। केकरा से कराइए? बढ़िया आदमी से करेता। बेसी ढोवा मांगी है। बेसी ढोवा मांगी, कते बेसी लेते वो? 700 रुपया लही एक दिन के। 600 में तो क दिन मिला है ना? आ यहाँ 20-30 रुपया में भ जाय से। तो भेलो काम, काम भेलो। अइला ओनाहिते एकरा मार मारबे तो भ जाय। मार नहीं मारा के, मर जेतो तो कस तो जिम्मा लेबो? जिम्मा नहीं लेबे तो जेल में जेबो? हां जाब। आइ हो तो 30 रुपया लागे तो जेल में जेबो, तहु ने बड़ छा। लेकिन पैसा सुनो, पैसा एकेटा बात। हाँ। 10 बात के एगो बात, उ अपन ओकरा खेत पथारी कमा के खेते, तू काम कराबो के छो। हाँ। तोरा बढ़िया आदमी से काम कराबे पड़तो। बढ़िया के हन? के हन? हमरा जी हन। तोरा जैसन बेरोजगार? हाँ बेरोजगार कह, लेकिन दर पीबा नहीं। हाँ। अब जा भैया, तहु दारू रू पीना छोड़ा, बुझलो? अब बाल बच्चा के देख। कैंसर हो तो दारू पीबे तो जा जा बोरा 20 रुपया हम देना। फोन मांगते छे? नहीं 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 मांगी, नहीं मांगी, जा जा। सर 20 20 20। जा काम कर दे तो आदमी कर वाला बहुते है, बेसी देबा तो हमहू कर देबो। जो ना सब लेबर कुल्ली छाप झुट्टा के जैकेट उकेट पहन ले छे, लेबर कुल्ली छाप। कोन रास्ता है, कोन दक क जाओ? जहिया तोरी हमर बाबूजी रहे जिंदा, कहियो नहीं नानी गाम जाय देलक, कहीं नहीं जो मम्हारा कुछ नहीं देतो, तोहर मामा करिया हो गोर हो, हमरा मामा ल जाइला सिहंता लगले हब। जते दिन जिंदा रहले अपने गांव लगल, खाली गामे में गाम अपने कर कुटुम्ब से भेटावे, हमर माई के कर कुटुम्ब से नहीं भेट दे, ने हमरा नाना गाम जाय दे, ने मामा गाम जाय दे, ने मौसी गाम। हमरा पर अत्याचार अत्याचार क देलक। जम्मे दिन सिखेलकौ तोहर नाना खराब हो, तोहर मामा खराब हो, तोहर मामी खराब हो, तोहर मामा के जन्मल बेटा बेटी खराब हो, पोता पोती खराब हो, हमरा नाना गाम नहीं जाय देलक। हम पीड़ित पीड़ित भऽ गेली, पीड़ित पीड़ित भऽ गेली। आब हमर बाप मरि गेलियै, मरि गेलियै तऽ हमरा नहीं जाय देत, आब के रोकतै? हम नाना गाम जेबै, मौसी गाम जेबै, मामी गाम जेबै, जम्मे गाम जेबै, मौसियो गाम जेबै, 4टा मौसी सबे गाम जेबै। लेकिन आब जेबै, लेकिन जाउ केना? आफत आफत भऽ गेल हब, आफत आफत। कोन चौरियानी गाँव है, ने आरि है ने धूर है, कुछो नहीं, ने कल है, पानिओ पियके मन करी कतौ बोर्डिंगो नहीं। अते दूर में हम मरुभूमि में चलि आयल छी। मरुभूमि से याद आयल रे, ओहि दने गेलियो 1.5 घंटा लगलिए चलऽ में, लेकिन रास्ता में तते बड़का कुत्ता नरिया सब केना केना के जान बचा के भगलियो। तब आइ भरे गेलियो एन्ने तो बाप रे बा, हर हर्रा साँप सब, कोन कोन साँप सब, केहन केहन साँप सब भेट गेल, ओतौ से जान बचा के भगलियो। आ एन्ने जे गेलियो तो कहीं हंटेड भूत सब है, घोस्ट सब है रे। हम जाओ केना जाओ? अते रौदा में मर जाओ, कोई नहीं छै दयावान से हमरा मौसी गाम पुंगा देबा, मौसा गाम पुंगा देबा। केना जाओ, केना जाओ? देने वाला जब भी देता देता छप्पर फाड़ के। एगो भाई तो हो, एकरा पूछे पड़तो के, हाँ, हमरा बच्चे में लग गेलै रास्ता इहे होतै, एकरे पूछे पड़तै। रे भाई छै रे, रे भाई छै रे। हाँ। के ई? हम छी हम। सूट बूट पहनने, बैग उग टंगने। देखाय नहीं, हम सूट बूट पहनने छी, भेस्ट पहनने छी, भेस्ट। खेत? खेत नहीं, भेस्ट। आ केकर खेत? खेत में जेबहो केकरो? ये केला दौड़ी छै, मारबे हमरा। एक तो भरि जंगल में कोई भेटल ग नहीं। हम मौसी गाम जाए, मौसी गाम, मौसी। खसी? खसी नहि, मौसी। तले खसी काहे? त सब तिर गाय ओ है सब तिर। अरे भाई, एक तो कोई भेटी नहीं है बा, जो भेटल के बजाय बहू के बता। मौसी, मौसी। हाँ, मौसी। केकर मौसी? हमर मौसी। तोहर मौसी अइल छो? ऐ मौसी गाम पर जेबै, अइला न है। अच्छा, मतलब तू अइल, तोहर मौसी रहो आयल आ तोहर मौसी अइल, अइलो आ अइल कतौ छो घर बनने, से बात ने? हाँ, से है बात। बड़ी लेट से बुझै छै स्लो आदमी। तऽ फेर अइले तऽ घर काहे केकरो? रास्ता बतो न, रास्ता। पास्ता, पास्ता खेबो तो अइल है? नाश्ता नहीं, रास्ता, रास्ता, बाटो जै दऽ कऽ जीप जाइ है, बस जाइ है, माइक्रो जाइ है। कहाँ अइल? बैल तऽ नहीं जाइ है, गाय ही खाली। गाय नहीं जाइ है, रास्ता एना के चली है गोर लऽ कऽ, से गोर गोर। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854027065 आ 9801627065।